प्रणाम, जय जय हो किशोरीजी। अन्तर्जालक पढ़ुआ काकाक आभासी चौकी पर से आइ हम 117हम चौकीबाजी कऽ रहल छी। आइ भेल अक्टूबर मासक 12 तारीख सन् 2024, विक्रम सम्वत 2081 के आश्विन मासक 26 गते शनि दिन। एहिबेर बहुत दिन भऽ गेल छल चौकीबाजी केला। विक्रम सम्वत 2080के अन्तिम हप्तामे आयल छलहुँ पछिला चौकीबाजी करै लेल, सम्भवतः 5 महीना भऽ गेल। उर्दूके हमरा सबके अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटीके वाइस चांसलरसँ उपराष्ट्रपति होइत राष्ट्रपति तक भेल जाकिर हुसैन जहिया वाइस चांसलर रहथिन तऽ हुनका कार्यकक्षमे कहाँ दन राखल रहै छलै एकटा पंक्ति, वक्त की ये खासियत है कि ये गुजर जाती है, अंग्रेजीमे it's quality of time that it passes. तऽ आइ लागल जे अहिना एकटा एकालाप कऽ ली। सामान्यतया साँझमे रिकॉर्डिंग करै छलहुँ, लेकिन आइ दिनेमे, आ तकर किछु कारण अहिना फुर्सत भेल, फुर्सतेमे सूर्यो तऽ चौकीबाजी फुर्सतेमे केने रहौँ जहिया लॉकडाउन रहै, बन्दाबन्दी रहै चारू दिस, घरमे बैसल नहि किछु फुराय, तऽ आइ तहिना भेल जे ठीक छै एकबेर बात कऽ लै छी। ओना कहबै तऽ दशहराके मूड एहिबेर ओतेक बेसी नहि छै। शरद ऋतुके वर्षा तबाहीके बात करबै तऽ 56 वर्षमे जहियासँ काठमाण्डूमे नेपालमे रिकॉर्डिंग छै वर्षाके, एहि ऋतुमे एतेक वर्षा कहियो नहि भेल छलै ततेक बेसी। 56 वर्षके रिकॉर्ड तोड़िके एहिबेर वर्षा भेलै शरद ऋतुमे। बाढ़िके कहर एखनो अहाँ नदी किनारमे जेबै तऽ लागत जेना गाछ सब पर झण्डा फहराइत होइ, जे नदी जे गन्दा अपन चारू कात छोड़ि देने छै से तेना बुझाइ छै। सफा सरो सफाइ नहि होबऽ सकलै, भऽ सकैए नगरपालिकाके कामदार सबके सेहो छुट्टी लागि गेल होइ ताहिके लेल। तऽ शरद ऋतु 2015 के बात करबै तऽ एकटा उदासीके गीत हमरा सन् 2015सँ शरद ऋतु जे आबै छै, ब्लैक सेप्टेम्बर हम कहै छियै, सन् 2015मे मधेशमे जे राज्य सत्ता द्वारा मधेशके आन्दोलनकारी सबके मृत्यु भेल रहै, तहियासँ हम ई डी एच लॉरेंसके ऑटम रेन कहै छै, शरद वर्षा कहि कऽ, ओ हमरा बराबर याद पड़ैत रहैए। डी एस लॉरेंस उपन्यासकार आ कवि सेहो, आ खास कऽ कऽ कथाकार सेहो। हुनकर एकटा प्रसिद्ध ऑटम रेनके पंक्ति छै, the plain leaves fall black and wet on the lawn. Fall सेहो अंग्रेजीमे कहल जाइ छै ओकरा, पात खसै छै ताहि दुआरे। The cloud sheaves in heaven's field set droop and are drawn. ई उपन्यासकार, लघु कथा लेखक आ कवि डी एच लॉरेंसके रचित वर्षा, शरद ऋतुके वर्षाके कवितांशके मुक्त अनुवाद कहियौ ने, हम अनुवादक नहि छी आ हुनक कविताके अनुवाद बड़ा मुश्किल काज होइ छै। बैसल बैसल हमरा ही लागल तऽ हम अनुवाद करऽके कोशिश केलियै। शरद ऋतु वर्षा, शरद ऋतु वर्षा सपाट पात सब सपाट कारी आ भीजल खसैत अछि पानि पड़लाक बाद, दोहारिके आगूवला दुइभ हरियायल मैदान पर मेघक गुच्छा स्वर्गक खेतमे बैसल कुम्हलायल आ मुरझायल। अनुवाद भेल आब अंग्रेजीवला फेरसँ, the plain leaves fall black and wet on the lawn, the cloud sheaves in heaven's field set droop and are drawn. आब ई अनुवाद केहन लागल फेरसँ पढ़ि दै छी। शरद ऋतु वर्षा सपाट पात सब कारी आ भीजल खसैत अछि दोहारिके आगूवला दुइभ हरियाल मैदान पर। लॉनके अनुवाद करऽमे हमरा कनि दिक्कत भेल, अपना सबके लॉनके ओतेक अवधारणाए नहि छै। बड़का बड़का दरवज्जा रहै छलैए, ओहिठाम बैलगाड़ी रहल, बड़द बान्हल रहल, नहि हमरा सबके घरके आगूमे सम्पनी रहै छलैए, नाव रहै छलैए, घोड़ा बन्हाइ छलैए, ताहि किसिमके लॉनके अवधारणा ओतेक ओ जाड़ सबके जगहके हेतै। मेघक गुच्छा स्वर्गक खेतमे बैसल कुम्हलायल आ मुरझायल। ई शरद ऋतुसँ एकटा उदासीसँ जोड़ल सिंघरारके फूलके सेहो कह सकै छियै। अंग्रेजीमे तऽ खैर ओकरा ट्री ऑफ सॉरो, उदासीके फूल सेहो कहऽके चलने छै। कहल जाइ छै जे सूर्यके चुम्बनसँ जखन सबेरमे फूल सब जमीन सब खसै, जमीन पर खसै छै, बुझियौ जे पृथ्वी माताके समर्पित होइ छै, तऽ खसल फूलके दुःखमे सिंगरारके पात मुरझा जाइ छै। ताहिसँ जे नाम तऽ अनेक, सिंगरार, हरसिंगार, शेफाली, शिवली, नाइट जैस्मिन, ईसब फूलके गिरनाइ एकटा शरद ऋतुके उदासीके प्रतीकके रूपमे। आब ई शरद ऋतुके उत्सवके ऋतु अपना सब दिस कोना शुरू भेल हेतै, लेखक सब बहुत अपन अपन एहि सबके सब चीजके प्रमाण नहि भेटै छै, लेकिन किछु अनुमान आ किछु प्रमाणके आधार पर कहल जा सकैए जे कोनो समयमे संकलक शिकारी समाज जहिया रहै तहिया जाढ़क तैयारीके लेल से शिकारके सुखा कऽ, नेपाली भाषामे तऽ छैहो जे भादो आ आसिनके जे रौद होइ छै से माउसके सुखाबऽवला रौद होइ छै, चमड़ाके सुखाबऽवला रौद होइ छै। तऽ जाढ़क तैयारीके लेल जोगा कऽ राखऽके अखनो नेवा समुदायमे काठमाण्डू उपत्यकामे देखबै तऽ माउसके ओसब अथीके ऊपर अपन चूल्हाके ऊपर, आब तऽ खैर चूल्हाके प्रयोगे कम भऽ गेलैए, सुखाबऽके चलन रहै छलैए, रौदमे सुखाबऽके चलन रहै छलैए, माछके सेहो सुखाबऽके चलन रहै छलैए। कालान्तरमे कृषक समाज जे एलै कृषि सभ्यतामे तऽ एकटा फसलके उत्सव सेहो बनल। ओना अपना सब दिस आब आउस गम्हरी बिलायल जाइ छै, लेकिन आउस गम्हरी भऽ जाइ छलै तकर बाद ई नया किसिमके घाससँ निकलल धान सब छै, नहि तऽ नया किसिमके धान सब अगहन पूस धरि रहै छलैए, लेकिन जे आउस रहै छलैए, गम्हरी रहै छलैए, तकरा सबके काटऽके काटऽके समय भऽ जाइ छलैए। आ एहि पार दशहराके लम्बा छुट्टी, घर जेनाइ आवश्यक सेहो छै। ओकर शायद कारण ई होइ छलैए जे पहाड़ दिस बरसातमे जे रस्ता सब बन्द भऽ जाइ छलै से खुलऽके शुरू होइ छलै। ओना एहिबेर तऽ अहू बेर बन्द भेल छलै, खुलऽके शुरू भऽ गेल छै। नदी नाला सब बरसातमे तहिया पुल बहुत बेसी नहि होइ तऽ एहि पारसँ ओहि पार जेनाइ मुश्किल, लेकिन जहन घटऽके शुरू भऽ गेल तऽ लोक नदीके पार करऽके काठ धऽ कऽ बाँस धऽ कऽ से शुरू भऽ जाइ छलैए। तऽ सेहो गङ्गा मैदानमे सेहो की होइ छलैए जे बरसात भरि तऽ व्यापारी सबके एम्हर ओम्हर जेनाइ मुश्किल, मानि लिअ कि गुजरातसँ राजस्थानसँ बङ्गाल तक पहुँचतै, आसाम तक पहुँचतै तऽ सम्भव नहि होइ छलै। तऽ ओकरो आब शुरुआत भऽ जाइ छलै निकलऽके, व्यापारी सब शुरू कयलक, पैकार सब करऽवला सब निकलऽके शुरू कयलक। तऽ एक किसिमसँ सबके एकटा उत्सवके रूपमे से रहै छलै। आ ओहिसँ जोड़ा गेल जे ई की कहबै धार्मिक परम्परा सब, सबसँ पहिले मूर्ति बना कऽ देवी पूजाके बात करी। अपना सबके मिथिलाके हमरा नहि लगैए ई परम्परागत छै। अपना सबके मिथिलामे परम्परागत देवी चाहे कुलदेवी के रूपमे होइ, चाहे समुदायके देवीके रूपमे होइ, माइके रूपमे होइ, माटिके चनमा टाँगि कऽ ओहिके नीचा पंचतत्वके प्रतीक माटिके माय मानऽके चलन छलैए, देवी मानऽके चलन छलैए। मूर्ति बनाबऽके ओतेक चलन नहि। जे सर्वशक्तिमान प्रकृति माता छथिन हुनकर मूर्ति केना बनायल जा सकै छै? एकरा बारेमे मूर्तिके मूर्ति पूजाके विरोधमे एकटा कहबी छै, अहाँ सहमत होइ असहमत होइ ताहिमे कोनो बात नहि, भगवान तऽ सबके छथिन, तऽ की बिलाइके जे भगवान छथिन से बिलाइए जकाँ छथिन? सिंहके जे भगवान हेथिन से सिंहे जकाँ? बरदके भगवान हेथिन बरदे जकाँ, कल्पना तऽ ओ करैत हेतै। गदहाके भगवान हेथिन से गदहे जकाँ, नहि सम्भव छै ने। यदि चराचर जगतके सब प्राणीके कोनो अन्तिम ईश्वर छथिन तऽ हुनकर रूप रङ्ग स्वाद गन्धके अनुमान नहि कयल जा सकैए। संसारमे जे जतेक छै कण कणमे भगवान जे कहै छै ओकर की रूप लेबै अहाँ? सबसँ आसान रूप तऽ माटिए छै। तऽ ई मूर्ति पूजाके जब सभ्यताके विकास होबऽ लगै छै तऽ खास कऽ कऽ शुरूमे तऽ की भेलै जे कबीलाके जे मुखिया होइ छलै ओ अपन महत्व देखाबऽके लेल जे हमरा नियन्त्रण अइ से ओ अंग्रेजीमे प्रिस्ट किंगके अवधारणा, प्रिंस चिफ्टनके अवधारणा, ओ अपना एकटा काल्पनिक स्वरूप जेकि एकरा ई खिसियाल छथिन एकरा खुश करबै तऽ समाजमे शान्ति रहतै, समृद्धि एतै। तऽ पहिल स्वरूप सम्भवतः काली रूपी जे छै से बहुत क्रोधित मुद्रामे छै। तकर बादसँ ओहिसँ जोड़ल बहुत किसिमके कथा सब। मानव जाति जे छै ने, बिना जहिना खान पान जरूरी छै तहिना एकरा किछो ने किछो कथा चाही। यदि किछु सोचसँ बाहरके चीज भऽ गेल, अपना नियन्त्रणसँ बाहरके चीज भऽ गेल, तऽ ओकरा व्याख्याके लेल अखन विज्ञान एलैए। विज्ञानसँ पहिने कथा सबके उत्पाद भेल छै, कविताके उत्पाद भेल छै। तऽ ओ कथा कविता बनाओल गेलै जाहिमे महिषासुरके बात आबै छै। तऽ महिषासुर मर्दिनीके बात आबै छै जे सारा सब देवताके शक्ति लऽ कऽ अष्टभुजायुक्त दुर्गा देवीके परिकल्पना कयल जाइ छै। दुर्ग मतलब किला, आ किलाके जे देवी से दुर्गा, किलाके रक्षा करऽवला। तऽ पहिने शुरूमे ताहि किसिमसँ ओकर अवधारणा अबै छै। अखन जकरा ई दुर्गाके मूर्ति बना कऽ पूजा करऽके चलन अपना सब दिस अयला बेसी नहि भेलैए। खासमे 1857मे, नहि 1857 तऽ नहि कह सकै छियै, ओहिसँ किछु पहिने शायद, हँ, पलासीके युद्धमे रॉबर्ट क्लाइवके विजयके बाद की भेलै जे बंगालमे एकटा व्यवस्थित रूपसँ से ब्रिटिश ईस्ट इंडिया कम्पनीके शासन शुरू भेलै। तऽ ईस्ट इंडिया कम्पनी कालान्तरमे ओ की केलकै जे जकरा परमानेंट सेटलमेंट कहै छै, स्थायी व्यवस्थाके अन्तर्गत बड़का बड़का जिम्मेदार सबके से जे सम्पत्ति रहै ओकर निरन्तरता सुनिश्चित कऽ देलकै। सङ्गे सङ्गे की भेलै जे व्यापार सेहो किछु व्यापारी सब जे ईस्ट इंडिया कम्पनीके सहयोग कयने रहै, जगत सेठके जेना एकटा नाम अबै छै, लेकिन ओहिना आओरो बहुत सेठ सब रहै, ओकरा सबके सम्पत्ति बहुत बढ़ि गेलै। सम्पत्ति जे आबै छै ने, नया सम्पत्ति आ सुनिश्चित भेलाके बाद ओकरा देखाबऽके शुरुआत होइ छै। तऽ देखेबै केकरा नामपर? कहबी छै जे रॉबर्ट क्लाइव सेहो चाहलकै जे हम चर्चमे जाइ, लेकिन चर्च तऽ रहै नहि ओहि समयमे कलकत्तामे। तऽ दुर्गाके पूजा रॉबर्ट क्लाइवसँ सेहो करायल गेल। तऽ ई जे बंगालके बड़का सम्पत्तिशाली व्यापारी आ सम्पत्तिशाली जिम्मेदार, ओकरा सबमे प्रतिस्पर्धा होबऽ लगलै। दशहराके एकटा कोनो रूप तऽ रहै देवी पूजाके पाठ करऽके, प्रकृति पूजाके, शरदोत्सवके एकटा परम्परा रहै। ओहि समयमे मूर्ति बना कऽ घर घरमे पूजा कराबऽके चलन शुरू भेलै। आ किछु दिनके बाद ओकर जहिना होइ छै जे सामन्त सब अपन शक्ति देखाबऽ चाहै छै तऽ प्रतिरोध सेहो उत्पन्न होइ छै। तऽ जकरा जकरा बंगाल रेनेसाँ कहै छै, बंगालके उद्बोधन, ओहि समयमे सार्वजनिक पूजाके अवधारणा सेहो एलै। जेनाकि गणेश चतुर्थीके कहल जाइ छै जे महाराष्ट्रके रेनेसाँ महाराष्ट्रके उद्बोधनसँ शुरू भेलै, तहिना ओहिसँ पहिने बंगालके उद्बोधनसँ सार्वजनिक दुर्गा पूजाके शुरुआत भेलै, जे जाति पातिके फरक हटा कऽ दुर्गा माताके आगूमे सब भक्त बराबर कहि कऽ शुरू कयल गेलै। अपना सबके मिथिलामे ओना दरभंगा महाराजके सुनै छियै जे किछु पूजा होइ, लेकिन दुर्गा पाठके रूपमे होइ, ताहि किसिमके पूजा होइ। भेलै कि जे जब बंगालसँ ईस्ट इंडिया कंपनीके शासन फैलऽ लगलै पूरा गंगा मैदानमे, तऽ अंग्रेज सङ्गे सङ्गे बंगाली बाबू सब सेहो अयलै। तकर बाद रेलवेके विकास भेलै। रेलवेके विकास भेलै तऽ रेलवेके शुरूमे खास कऽ कऽ बिहार, बंगाल, उड़ीसा सब तऽ बंगालेके अङ्ग रहै, तऽ कलकत्तामे रहै ओकरा सबके मुख्यालय। तऽ स्वाभाविक छै जे रेलवेके बेसी कर्मचारी बंगाली होइ। तऽ कहबी छै जे पटनामे ई मूर्ति बना कऽ बंगालके स्वरूपमे दुर्गा पूजाके शुरुआत से भेलै। तकरा देखा देखी अपना क्षेत्रमे तऽ हमरा धरि याद अइ जलेश्वरमे चाहे जनकपुरमे अपना क्षेत्रमे एहि पार कतहु दुर्गाके मूर्ति नहि बनै। ओहि पार भिट्ठा मोड़मे दुर्गाके मूर्ति बनै, ओहो एहि दुआरे बनै जे भिट्ठा मोड़के आइ काल्हिके भाषामे दलित कहबै, ओ जे रहथिन से अंग्रेज सब जे चमड़ाके निर्यात करै, तऽ अंग्रेज सबके गेलाके बाद, भारत छोड़लाके बाद चमड़ाके निर्यातमे बड़का लोकसब तहिया तथाकथित बड़का लोकसब तऽ चमड़ाके काज नहि करितै, तऽ एकटा दलित परिवारके जे अंग्रेज सङ्गे काज केने ओ कलकत्तामे देखने, कलकत्तामे देखने रहै, तऽ ओही आधारसँ से भिट्ठा मोड़मे अपन गाँवमे जतऽ संकलन केन्द्र बहुत बड़का रहै चमड़ाके, से ओ ओहिठाम दुर्गा पूजाके शुरुआत केलक। अपन समाजमे हैसियत कनि बढ़ल ऐसे देखाबऽके लेल, सामान्य दलितसँ हम किछु फर्क फरक छी, आ एकटा हिन्दुत्वके जकरा संस्कृतिकरण बादमे नामाकरण भेलै, पहिले ब्राह्मणीकरण नामाकरण कयने छथिन एकटा दक्षिण भारतके विद्वान। ओ की कहै छथिन, जब हैसियत बढ़ै छै ने तऽ ई जातीय प्रथामे, तऽ पहिने कहलखिन जे ब्राह्मणीकरण, लेकिन ब्राह्मण तऽ जन्म बाहेक आओर कोनो उपाय नहि छै ब्राह्मण बनऽके, तऽ ओ संस्कृतिकरण, जेना संस्कृतसँ सबसँ शुरूमे की करबै, सत्यनारायण भगवानके कथा लगबाबऽ लगबै, तकर बाद एकाह नवाह कराबऽ लगबै, ताहिके बाद उच्च जातिके लोक की करै छथिन तऽ नहि दुर्गा पूजा होइ छै, ताहिके बाद आइ काल्हि तऽ सन्तोषी माताके चलल रहै किछु दिन, ताहिके बाद ई सुन्दरकाण्डके पाठ कराबऽके चलन भेलै। तऽ ईसब अपनाके सामाजिक रूपसँ ऊपर पहुँचाबऽके चलनमे से शुरू भेल छै। तऽ ताहि किसिमसँ ई दुर्गाके मूर्ति बनाकऽ बहुत नया अवधारणा छै। आ की होइ छै, नया सम्पन्न भेलाके बाद देखाबऽके कनि बेसी, आ ओहिसँ बहुत बहुत अपन किंवदन्ती सब जुड़ैत जाइ छै। जेना अपना सब दिस जोड़ाके आयल खोँइछ भरनाइ, जे हमर खोँइछ भरल रहै, हमर बाल बच्चाके, खास कऽ कऽ नारी सब सोचै छथिन हमर बाल बच्चाके, हमर पतिके, हमर परिवारके सम्पन्नता, सुख, सुस्वास्थ्य बनल रहै, ताहिसँ देवी माताके प्रार्थना करऽके चलन शुरू भेलै। बहुतो बात सब आ आब तऽ सबठाम मूर्ति बनऽ लगलै। यद्यपि काठमाण्डूमे हमरा जेना किछु कम भेल बुझाइए, भऽ सकैए जे बेसी लोक मधेसी सब, बंगाली समुदाय सेहो कम भेलैए। जतऽ जतऽ बंगाली समुदाय कम भेलैए आ मधेसी सब किछु बेसी गाम जाय लगलैए, तऽ काठमाण्डूमे जेना गली गलीमे एकेटा गली, हमरे टोलमे 3 ठाम बनै छलै। काल्हि हम एक बेर निकलि कऽ देखने रहियै तऽ कतहु हमरा नजरि नहि पड़ल, तऽ भऽ सकैए सब गाम दिस निकलि जाइ छथिन। आब अनाइ जनाइ आसान सेहो भऽ गेलैए, तऽ गाम जायके एकटा बहन्ना से आब शुरू भेलै। दोसर जे कहबै दुर्गा पूजासँ जोड़ल ई रावणके पुतला दहल, इहो मिथिलाके परम्परागत चलन नहि छै। हमरा जानकारीमे नहि होइ छलै, कतऽ नहि होइ छलै। आब मधेशोमे बहुतो ठाम होबऽ लागल। सबसँ पहिला रावणके पुतला दहन रामलीला मैदानमे से पटनामे हम देखने छियै। लेकिन रामलीला होइ छलै, जानै छियै, हमसभ रामचरित मानसके पाठ करै छलियै 9 दिन, घटस्थापनासँ लऽ कऽ आइ विजयादशमी धरि एक एक दिनके एक एक काण्डके हिसाबसँ से रामचरित मानसके पाठ करै छलियै, से होइ छलै। पुरहित आबि कऽ दुर्गा पाठ करै छलखिन हेँ सबेरमे, सेहो होइ छलैए। आ ई पुतला दहनवला यद्यपि वैष्णवके की छलैए जे मटिहानीमे शोभा यात्रा जतरा कहै छलियै हमसभ, से जरूर होइ छलैए। जब सब पाठ साठ भऽ गेल, नहा धो कऽ खा पी कऽ धोयल कपड़ा कनि सफा सुघर पहिर कऽ मटिहानी गेलहुँ, ओहिठाम शोभा यात्रा निकलै छलै लक्ष्मी नारायणके, सीतारामके, लक्ष्मी नारायणके स्वरूप कहियौ सीतारामके हाथीपर, सङ्गे सङ्गे हाथी घोड़ा बैलगाड़ी सम्पनी अनेक रहल आ पैदल यात्री सेहो रहल गाजा बाजाके साथ। ओ रावणपर श्री रामके विजयके विजयोत्सवके रूपमे सेहो मानल जाइ छलैए। तऽ एक किसिमसँ कहबै जे शाक्तके सेहो भऽ गेलै विजयादशमी दशमी, आ वैष्णवके सेहो भऽ गेलै राम आ रावणके मिथकसँ जोड़ल। तेसर शैवके सेहो नीलकण्ठके दर्शन केनाइ विजयादशमीके दिनमे दही चूड़ा खेनाइ जकाँ सबेरमे सबेरे उठि कऽ हमसभ आमके गाछ दिस जाइ छलियै। आइके दिनमे आमके गाछमे पानि देबऽके, बरसात खतम भेलै आ अखन किछु दिन धरि आमके गाछ बारहो महीना हरियर रहऽवला पात, तऽ ओकरा पानिके जरूरत पड़तै तऽ लग पासमे डोरामे, नदी जकरा रहल नदीमे, खत्तामे, डबरामे पानि रहै छलैए, तऽ बाल्टी लऽ कऽ आमके गाछ सबमे हमसब पानि देबऽ जाइ छलियै। आ ओकर एकटा उद्देश्य इहो रहै छलै जे नीलकण्ठके दर्शन भऽ जाय, शिव स्वरूप छथिन। आइ काल्हि पता नहि चलन कतेक बाँकी छै, नीलकण्ठके दर्शन कतेक होइए आ आमके गाछमे पानि देबऽ कतेक गोटे जाइ छी। आब तऽ लोकके दरवज्जेपर एकटा रोपल रहै छै जे पूजा पाठ हेतै तऽ कलशके लेल जरूरत पड़तै से कहि कऽ, तऽ आब बड़का बड़का जे गाछके टोक रहै छलै से सब तऽ आब हेरायले जाइ छै। जे आमके खेतियो करै छथि व्यावसायिक रूपसँ, ओहिमे छोट छिन गाछ सब ओहिमे फड़ै छै आ किछु संख्या बेसियो होइ, क्षेत्रफल बेसियो होइ, लेकिन ओ दिनेमे अन्हार होबऽवला जे आमके गाछके टोक सब रहै छलै से सब तऽ आब कमसँ कम हमरा सबके गाँव घर दिस तऽ देखनाइयो मुश्किल भेल जाइए। तऽ दुनू एकटा कहियौ उदासी आ उमङ्ग दुनूसँ भरल ई शरदके आकाशके सम्मानमे कहै छै ने जे जँ साँस लेबऽ सकै छी आ बाजऽ सकै छी से सब कविता करऽ सकै छी। हम आइ तक कविता नहि सुनेने छलहुँ चौकीबाजीपर, यद्यपि कहियो काल छन्दमे हम नहि लिखऽ सकै छी। छन्दमे कविता केनाइ एकटा शिल्प छै जकर अध्ययन करऽ पड़ै छै। संस्कृतके छन्दमे लिखऽके प्रचलन, कविता लिखऽके प्रचलन केना भेलै जे अक्षर आरम्भसँ पहिने तऽ बाजि कऽ श्रवण परम्परा अहाँ सुनबै आ वाचन परम्परा ओकरे वाचन करबै, ताहिसँ शुरू भेलै। तऽ संस्कृतके होइ चाहे लैटिनके होइ, शुरूके अंग्रेजीमे होइ, सब काव्यात्मक मिथक सब छै। एहि दुआरे जे ओकरा सुनि कऽ याद राखि कऽ फेर वाचन करऽमे आसानी होइ छै। तऽ ओ एकटा शिल्प छै। छन्दमुक्त चाहे मुक्त वाक्यके कविता जे कहबै ओ केओ करऽ सकैए। कनि मिला कऽ सीधा सीधा नहि लिख कऽ कनि मिला कऽ लिख दियौ आ पाठ करऽ कालमे मिला लिअ तऽ कविता भऽ जाइ छै। तऽ हमहूँ से काल्हि साँझमे घुमि फिर कऽ अयलहुँ तऽ हमरो एकटा फुरायल, तऽ फुरायल तऽ हम सोचलहुँ लिखिए लै छी, दोसर तऽ केओ छापत नहि, अपन चौकीबाजीमे पढ़ि देबै। आसके आकाश शरदके कोनो साँझ, लम्बा लगै छै ने कनि शीर्षक, लेकिन हमरा लागल जे दुनूमे से कोनो एकेटा राखितियै, फेर लागल जे नहि दुनू तऽ जोड़ल छै। आब कविताके पहिल पंक्ति, भरल साँझमे पश्चिम दिस, भरल साँझमे पश्चिम दिस सोन सन चमकैत सूर्यास्त। सूर्यास्तो चमकै छै शरद ऋतुमे, ओहिना डूबि नहि जाइ छै, चमकि कऽ डूबै छै, लड़ि कऽ डूबै छै सूर्यास्त। भरल साँझमे पश्चिम दिस सोन सन चमकैत सूर्यास्त आ पूबसँ बहैत मन्द बयार, बहुत तेज चैतके हवा जकाँ, बसन्तके हवा जकाँ शरदके हवा नहि रहै छै। शरदके हवा बड़ा अस्थिरसँ बहैत रहै छै। आ पूबसँ बहैत मन्द बयार शरद ऋतुमे द्वन्द्व जेना करैत होइ इजोत आ अन्हार। फेरसँ पढ़ि दै छी। भरल साँझमे पश्चिम दिस सोन सन चमकैत सूर्यास्त आ पूबसँ बहैत मन्द बयार शरद ऋतुमे द्वन्द्व जेना करैत होइ इजोत आ अन्हार। दोसर, सड़क कात बरक पसरल गाछ तर, सड़क कात बरक पसरल गाछ तर बससँ उतरैत बेसाहक चिन्तामे परिश्रमी, बजारमे सजमनिके तौल अकानैत बचत खोजैत गृहस्थाश्रमी। एकरा कनि जेंडर न्यूट्रल कहै छै। परिश्रमी कोनो श्रमजीवी भऽ सकैए, महिला पुरुष। बचत खोजैत गृहस्थाश्रमीमे गृहस्थ वा गृहिणी दोनोमे से केओ भऽ सकैए। सड़क कात बरक पसरल गाछ तर बससँ उतरैत बेसाहक चिन्तामे परिश्रमी, बजारमे सजमनिके तौल अकानैत बचत खोजैत गृहस्थाश्रमी। आय आ व्यय, पहिलकामे इजोत अन्हार, दोसरमे आय आ व्यय। सड़कके लैम्प पोस्ट पर स्वचालित बत्ती बढ़ि गेलैए। सड़कके लैम्प पोस्ट पर स्वचालित बत्ती बढ़ि गेलैए। ककरो जेबी फोनसँ संगीत फूटल, नाचय लागलाह नेना भुटका बीच बाट पर। हमहूँ ओकरा सङ्गे मिल गेलियै एक क्षण, एक क्षणके लेल काल्हिखन। सड़कके लैम्प पोस्ट पर स्वचालित बत्ती बढ़ि गेलैए। ककरो जेबी फोनसँ संगीत फूटल, नाचय लगलाह नेना भुटका बीच बाट पर। अवसाद आ उमंग कहै छै ने, एके सिक्काके दुनू पाटा जेना इजोत आ अन्हार। नहि इजोत छै तऽ अन्हारके कोन महत्व, आ नहि अन्हार छै तऽ इजोत कोना हेतै? तऽ जँ अन्हार छै तऽ इजोत हेतै, आ इजोत छै तऽ अन्हारो हेतै। बिना आयके व्यय सम्भव नहि छै। उधार लऽ कऽ कऽ सकै छियै, लेकिन उधार जे छै ओ निरन्तरता नहि छै ओकर, ओ समाप्ति दिस जा सकैए। आय आ व्यय दुनू जोड़ल छै, आ तहिना अवसाद आ उमङ्ग जे छै सेहो जोड़ल छै। तऽ ओना शरदके कहल गेल छै जे कनि अवसादके मौसम छै, लेकिन सङ्गे सङ्गे अवसादके मौसम एहि लेल जे एहिके बाद एकटा लम्बा जाड़के हेमन्तके शुरुआत हेतै, जेकि जानवरो सब कहै छै नुका जाइ छै। गाछ सबके जकर पात नहियो खसल रहल सेहो कनि अपन ऊर्जाके बचाबऽमे लागि जाइ छै। ई तऽ आदमिए छै जे काज तऽ नहि रुकऽ सकैए। आइ सब दिनके जहिना साँस लेबऽके, पानि पीबऽके, तहिना खायके, तऽ आदमीके तऽ काज करऽ पड़ै छै, मनुष्य जातिके तऽ काज करऽ पड़ै छै, आदमी होइ या औरत होइ। तऽ से होइतोमे एक दिस अवसाद आ एक दिस उमङ्ग दुनूके जोड़ि कऽ देखबै। ई अवसादके बिसरऽके लेल शरद ऋतुमे देखियौ सबसँ पहिने पुरखा पूजासँ शुरू होइ छै, सोरह श्राद्ध कहै छै से तर्पण करऽसँ दशहराके हेतै, ताहिके बाद यम पञ्चक कहै छै, ताहिके बाद छठि कहै छै। जाधरि हरिशयनी एकादशी हरि सेहो अपन शयनमे नहि जेथिन तकर बाद किछु पूजा पाठ जरूरी बाहेक नहि होइ छै, ताधरि सब शुभ कार्य पूजा पाठ से होइत रहतै। तऽ ई अवसाद आ उमङ्गसँ भरल शरदोत्सवके बहुत बहुत शुभकामना। बहुत दिनके बाद आयल छलहुँ। आ देखियौ केना कहै छै ने जे हमर धियापुता कहऽ लागल हरेक हफ्ता जे एक समयमे करऽ लागल रहै चौकीबाजी, तऽ जे अहाँ एकरा काजे जकाँ लऽ लेलियै, जहिना अपन स्तम्भ लिखै छी हरेक हफ्ता तहिना हरेक हफ्ता बाजहु लगलियै। तऽ कहै छलियै जे नहि, हम अपन अपन इच्छा अनुसार कहियो काल करब। तऽ आब की होइ छै जे नियमित रहल तऽ बहुत दिन तक नियमित रहलियै, आ बीचमे एकटा टूटि जाइ छै तऽ भेलै ठीक भेल, बादमे करब, 15 दिनके बाद करब, महीना दिनके बाद करब, 2 महीनाके बाद करब। कोनो ने कोनो काज तऽ जीवन छै तऽ काज तऽ लागले रहै छै। जा धरि साँस छै ता धरि आदमीके अपनाके व्यस्त राखऽके एकटा उपाय तऽ खोजही पड़ै छै, आ जीवन सेहो ओहन अवसर सब उपलब्ध करबैत जाइ छै। तऽ एहिबेर किछु लम्बा भऽ गेल छल। आब देखियौ, कोशिश रहत जे एतेक लम्बा समय बीचमे नहि बीतै। हमर बात सुनलहुँ एते धरि, अहिना बतियाएवला बात छै तऽ कोनो महत्वपूर्ण बात तऽ तेहन नहि छल, गपशपके बात छै, अपन बात कहलहुँ, अहाँ सब सुनलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। विजयादशमीके फेरसँ एक बेर शुभकामना, सबके शुभ हो, शुभ हो, सब पर किशोरी जी के कृपा बनल रहे। प्रणाम, जय जय हो किशोरी जी।